मेहर भऽ के कोटा हम जा रहल छी चाउर गहूम उठावे ला कह न मर्दवा सब रहते घर में सुतला घर के काम काज मौगे करते कह त घरो के देखो बाहरो के देखो मर्दवा सब आराम से सुतल रहते ये चोरा पट्टी वाली कन्या, ये चोरा पट्टी वाली कन्या। के माये हाय हाय ऊपर में किया बंद जे कल ये नीचा में रहता कोई गाड़ी वाला ठोक दे तब की करो? गदया गदया बंद जे का गाड़ी पलट गेलखिन या हमरा गाड़ी घोड़ा वाला से बड़ डर होइया काके भाई पीट दे से। अच्छा त हमरा से की काम, हमरा किया बदलखिन? की काम या एगो कहू बात? की बात कहथुन ना? एगो अहाँ के नजर में लड़की नहीं है अपना बेटा ला शादी करबे? लड़की? हाँ। है त अपना से देखथिन हमरा की कहै छथिन? अहाँ सब के नजर में हाथ, अहाँ सब क्या गो अंगना घूमैत हेबै। देखथुन क्या गो अंगना घूमै छी त हमरा अगल बगल में नहीं देखल है अपना सासुर में त आ धै त हमरा नैहर में एगो लड़की छै। अहाँ के नैहरा में या लड़की? हाँ, लड़की बड़ नीक छै। कनिए करबा दिअ ने। अच्छा ठीक छै बातचीत करबै बुझल कि ना? हाथ जोड़ै छी, हाथ जोड़ै छी, करबा देब तऽ अहाँके धन्यवाद देब। अच्छा ठीक छै ठीक छै। तऽ ई जब लड़की देखै लए चाहै छथिन? हाँ, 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 हाँ। लड़की देखै लए? देखियौ नहि करबै हम बेटाके करा देबै तऽ हमर बच्चा दिल्ली भागि जेतै तऽ गाजा दारू पी कऽ बहकि जेतै। ओ बात तऽ ठीक है, बाहर भीतर में केना रहै है नहि रहै के देखऽ गेलै? ओहि लेबै हम आ की पता कि छोड़ी के भगा के लऽ अइतै। तऽ ओहो हमरा डर होइया कनिटा, की करब? अच्छा तऽ सुनथुन एगो बात कहै छी, काल्हि हम अपन नैहर जा रहल छी। हाँ। अगर हिनका सबके लड़की देखऽ के छै तऽ काल्हि भोरे तैयार रहथिन, हम चल चलथिन हमरा साथे। ठीक छै कनिया, हम तैयार रहब। पक्का ना? कए बजे कनिया? तैयो सबेरे 9-10 बजे सन। ठीक छै ठीक छै, पेन ओढ़ि के हम तैयार रहब, बेटो के लऽ लेब संगे। अच्छा ठीक छै, काल्हि के याद रखो लड़की देखऽ जाय के छन। ठीक ठीक छै? छै, हम जाय हम जाइ छी कनि कोटा पर चाउर गहूम लए के आ कोटा। ठीक छै, ठीक छै, ठीक छै, जाउ। हम काल्हि चलबै। बाप रे, हे भगवान कनो तो भऽ जाए ओ दिभा बाबा, कनो तो भऽ जेतो तो 2 लीटर के हम ढार चढ़ेबो। हमर पतली कमर हमर तिरछी नजर, हमर पतली कमर हमर तिरछी नजर, तू चढ़ती जवानी छम्मा छम्मा ओ छम्मा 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 ओ छम्मा छम्मा। देखा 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 एकरा मोबाइल लगे वीडियो बना रहल है, कथी पहले है भगवान। आ एकरा एकरा तो नीक लागे, एक बार मना करे छोड़ी के कथी पहले मोबाइल लगे वीडियो हम हमरा पर किया बना रहल है? हम कथी कैली है? आँय? आ तनिको बच्चा मना है। नहि कऽ सकै छी तू। बच्चा कथी है? बच्चा है नहीं तो कथी जवान भऽ गेलै? बाप रे बाप, ई बच्चा है, बच्चा है ई। की है बच्चा नहीं ता? ये। बाप माय के सामने में बच्चा कितने जवान भऽ जाए ना तो बच्चे रहै है। हमरा भाषण नहीं दे, हमरा भाषण नहीं दे, कान खोल के सुन ले। वो अपने हमर गांव के कान खुलले है, बंद नहीं है, बोलू। अपना गांव के नहीं रहे कान उदाय, ए, फोफी। हाँ। चुनापुर में। हाँ। वह फोन केन छलै। अच्छा, कथी ला? कहै छलै, हो कक्का, दाई के लिए एगो लड़का देखलिया हन, तो लड़का वाला आ रहल है यहाँ, बुझली कि नहीं? तो हमरा से पूछलिए अहाँ जे लड़का के खोज खबर कर लिए है? बाप हम छियै, गार्जियन हम छियै, तोरा से पूछियो से कह त। अच्छा अब हम बियाह नहीं करब अखन, बुझलिए ना? चुप बंद कर, चुप कर, चुप कर। कथी चुप कर? आ, एकरा सलवार सूट मुंह बंद के कर। नहीं, एकरा सलवार सूट के ही पहरे ला। ए। अगर एना देखते लड़का वाला तो भड़क जतै। अरे तो की होतै? समी सुन भाई सियाई ले नहीं छी जे हम पिन्हू। की होतै, की होतै? तोरा नीक लागै छौ? ई बुढ़बा सड़क गेलै, पगला तगला गेलियै की? आँय? की होतै? बाप रे, जेना बुझाय नष्ट दुनू माय बेटी हमरा घर बुका के छोड़ दे, जो अंगना में आबै छै तऽ बाबू उठे हमर में लगले हरकते रहै। करैत रहै है। अच्छा ठीक है, लड़का वाला आबि रहल छै आबैत ना? होतै, आबैत होतै। गई, ये कुर्सी टेबल के चाय पानी के व्यवस्था करना के जल्दी से। अच्छा करै पकड़ दो, हाय घर दो, घर दो। काका, काका, काका। ए, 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 रह, रह। हाँ, काकी गोर लगै छी। खुश रह, खुश रह। बैस, काका गोर लगै छी। हाँ, आउ। खुश रह बेटा, खुश रह, खुश रह। हाँ, ई केकर बच्चा छथिन? आउ बौआ। आँय? काकी, की बच्चा नहि, ई लड़का छै आ ओ लड़का के बाबू छथिन। हाँ, ई नन्टा के लड़का। हाँ, यहाँ आयल कोनो लड़की देखो। हाँ ये बौआ, अहाँके तऽ पते यऽ हमर बेटी एते सुंदर लंबा चौड़ा आ ई अरे भुटवा तो चौड़ा। देखो में की जाय छै, पसंद छै तऽ करते, नहि तऽ नहि करते। अच्छा ठीक है ना? ठीक छै। दाय, ए फोफी। हाँ बाबू। बैठ, बैठ, बैठ। बैठू। चाय पानी। और ठीक छै ना? हाँ ठीक छियै। हाँ। तू बैठो ना। हाँ, बैठे छी, बैठे छी। हाँ, नमस्कार, नमस्कार। नमस्कार। दाय, यहाँ लड़का छै। यहाँ लड़का छै। वाह, बड़ नीक, बड़ नीक। आ लड़का के बाबूजी गेलखिन? हाँ, हुनकर बाबू। हाँ, हाँ, प्रणाम, प्रणाम। प्रणाम। नमस्ते, नमस्ते। ठीक छियै ना? हाँ, हाँ, ठीक छी। ए, आबे में कोई दिक्कत नहीं? नहीं, नहीं, आबे में कोनो हमरा दिक्कत रास्ता नहीं। पेरा में? नहीं, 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 नहीं। कहलहुँ की? ई के है? ई लड़की के बाबूजी छथिन, गोर लागलो ना। ओ लड़की के बाबूजी। आ उ जे छलै अहाँ साथे बतिया लड़की के ई माय। घर दुआर या यौ? हाँ, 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 इएह घर गरीब के कुटिया छै, इएह घर दुआर छै। की कहै छियै? काका, बातचीत होते रहते, पहले कनी पूछे खातिर देखा देत। हाँ। हाँ हाँ हाँ, कने ओइसे पहिले चाय पानी ले, कतऽ गेलै चाय चाय पानी? पानी सुन ले, चाय पानी। नहि नहि। देखियौ, हमरा सबके ओते समय नहि है कन, कम समय में हे, ज्यादा से ज्यादा काम भऽ जाय तऽ बढ़िया रहै के चाही। हाँ हाँ, हम हमहूँ देखियौ, चाहै। जाहि काम से हम सब एलहुँ हन, ओ काज भऽ जाय आ ताकि हमहूँ सब चलि जाउ सबेर हाँ, सकाल। किया नहि। हे, कहलहुँ लड़की के बजाउ। है बजाउ दाय। हाँ। तू तऽ इएह गाँव के छै, तू हमर बेटी भतीजी लागदा। तू कनी चाची के कहिना दाय के जन लके आ। अच्छा, हम ठीक केना छै। दिए? अच्छा, ठीक जन छै। बेटा, जन जन। ए, काकी। हाँ, बैठ जाओ। आँय, हम बुच्ची कतऽ यऽ? बुच्ची घर में छै। घर में छै? हाँ। दे दे। लाउ लाउ। अब पानी पियो। ला, पानी जल लिया, जल लिया। बस बस, एहि सबके की जरूरी छलै? कर कुटुम्ब आवे तो सबसे पहले पानी आ चाय से स्वागत कल जाए। आ पकड़, हम बुच्ची के लेना। हाँ हाँ, बजाउ तब। और सब बढ़िया छियै? ठीक छियै। की करै छियै अहाँ? हाँ। हाँ, अखन? देखियौ, हम रहै छी दिल्ली में चड्डी फैक्ट्री में। ओ। हाँ। अहाँके अपन यऽ? नहीं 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 नहीं। ओ। अपन नहीं या, ओहिके मैनेजर भेलियै हम चड्डी फैक्ट्री के। ओ, मैनेजर भेलियै, वाह। अहाँके चड्डी फैक्ट्री अपन है, दूसरा के अथी में काम करै मैनेजर छै। मैनेजर। मैनेजर सुनलियै छियै। ने, बहिनी छै, हाँ? अरे, बच्चा से लऽ के सियान तक के चड्डी है ओतऽ बनै छै। दाय। हाँ हाँ। जे पूछते से जवाब दऽ दिन की? बौआ, हाँ, जे सब पूछतौ ने से सब जवाब दऽ दिहे। एकदम। ने से बैठ दाय, फोफी बैठ। की देखै छियै? कहियो देखले नहि छै की? तऽ आँखि फाड़ि फाड़ि के देखै है। अरे, देखबै नहि तऽ केना पसन्द हम करबै? आँय? की बाबू, जिंदगी भर के सौदा छै। देख ले, बढ़िया जैते, बाद में ने हमरा टूटे है। केना करी? हाँ। समझेली समझेली नहि, कोन कपड़ा पहिरने? ई कोन ड्रेस? ई कोन ड्रेस पहनने या यो? कहलहुँ कि कनी उठियो तऽ, कहलहुँ उठियो तऽ। कि मॉडर्न उठियो तऽ जमाना कनी। है, ताहि दुआरे देखू हमर कनी। बेटी एहन ड्रेस पहिर देखी ले। देखी केहन के, रुक जा बाबू। की पूछै छै अहाँके? खड़ा होइए तऽ ई देखियो। अरे तोरी बहिनी, ई कथी के दाग है ये? आँय, ई बैग के कनी देखियो। अरे बाबू हो। हाँ। ए छोड़ी के तऽ पेटे पर दाग है हो। आ आ नहीं नहीं नहीं, अरे उ बच इमर इमर, उ बचपन में ना गरम तेल ना सरसों के गिर गेल छले, वएह ला पक गेल हन तऽ फोका निकल गेल, ओकरे दाग है कन। अब बुझ- और किछु नहीं, किछु नहीं, किछु नहीं, किछु नहीं। अच्छा अच्छा। औरो कुछ पूछै के या तऽ पूछू। ए, कह बाबू। हाँ। देखा के ना तू अपना हिसाब से देखा। रखबी तू तो हम देखिए तो देखते हम किया नहीं। अच्छा, ठीक छै। तऽ बाबू कहलिया कि हाँ। एक मिनट हम साइड में बात कऽ सकै छियै एकरा साथे? हाँ हाँ हाँ, किया ने, किया ने बौआ, करू ना, एहिमे कोन बात है? अच्छा, साइड में कर। लागल हमर बहिन लग कुर्सी उठा। साइड में ला, साइड में ला। बतिया लिहे, बढ़िया जैते। कुर्सी बैठो तऽ। हाँ। आके दाय गजल कुमिया आ न लिया, बैठ। आइए। अहाँ सब बैसिए। जे जे भी बातचीत करऽ के कर सको, हम रहि सकै छियै? ए, भौजी, अहाँ जाउ ना, ए, कनी पर्सनल बात रहतै तऽ लाज शरम तऽ बियाह लागत। भेल नहि ने अखन तऽ सब पर्सनल बात करै छियै। कथी पूछे के या पूछू? कहे कि आपको नाम क्या हुआ? मेरा नाम? हाँ। हमर नाम भेल जल कुमिया। जल कुमिया। पढ़बो करते हैं? ए। पढ़ाई तढ़ाई करते हैं? 4 क्लास तक हम पढ़ ली। हाँ। आ तकर बाद तो हम छोड़ देलू पढ़े ले। कहाँ तक? छठा तक? हाँ। बुझिए, छठे में जाकर तो गड़बड़ा जाता है। छठा वाला क्या होता है, सब आपको पता है, हैं? चलिए, खैर ये सब बात छोड़िए। देखियो, पढ़े ले के जेतै? पार्लर जाइ छी, घूमै ले जाइ छी, सेल्फी लै ले जाइ छी, रील्स बनबै ले जाइ छी। अरे तोरी बहिन। हाँ। तब तक खेलल खेलायल है आप, हैं? ई की बजै छियै? नहीं, मतलब हमर कहे के तात्पर्य ई है कि बॉयो फ्रेंड रखे हैं? हाँ है, बॉयफ्रेंड। और अगर कुछ? कपड़ा नहीं रहे हैं। अब तोरी बहनी है, ये तो छोड़ी भाई, एक नंबर के फ्रॉड है, है। कहे क्या गो बॉयफ्रेंड है आपको? देखियो, आइ काल्हि के जमाना हम ककरा बॉयफ्रेंड गो नहीं, बेसी तो हमरा 14 गो बॉयफ्रेंड है। 14 गो? बाप रे बाप, तोरी बहन कहाँ आबि के फंसि गेलू रो बा। बुझक बुझक, एक मिनट, एक मिनट, एक, एक, एक और बात, एक और बात। कहे कि गांव घर में जब बियाह शादी होता है तो डीजे पर जेबो करते हैं नाच करने के लिए? हाँ, जाइ छी। अथी जीजा और के भाई और रहे ने तकर लोगन ठुमको लगाबै छै, नहीं नहीं। अरे बहन। देखै छियै खबर कते निकले है। ई तो प्योर आप रे, आप ऑर्केस्ट्रा वाली छोरी हैं। देखियौ, एहन बात किया बदले अहाँ? है? हाँ, ऑर्केस्ट्रा वाली जखन चुपिए आप, खबरदार। हाँ, बेसी बलवा दाय। अरे, जकरा 14 14 गो बॉयफ्रेंड रह गई। आग ओते हिम्मत। हाय। ऑर्केस्ट्रा वाली कहबै। हाय। ऑर्केस्ट्रा वाली कहबै। हाय। मार के मार नहीं नहीं ई छोरी हमरा आइ के छोरी सीधा के काट दे आपको पेट हां ओए क्या बुझ रहे हैं अहाँ के बेटा के तोर तरीका ये से कहू ना हमर बेटी हार के भेजा में गोली मार दो फिर ना ठाई काल के सोचे गोली मार दो हट मारे का नहीं गोली की समझे छी हमरा की समझे छी से नहीं खुदा छोड़ना हट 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 के बुझे छी हट बटा को बुझे नहीं आइ बाप रे बाप। बाप रे बाप भैया चला बाबू हमरा नहीं क्या कर किया चला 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 बाबू बाप के जलुआ बाप रे बाप भगवान कतौ भके नहि रहली ओ कहावत नहि छै धोबी के कुत्ता ना घर के ना घाट के वही तो उमरो से गेली आ एमरो से गेली भौजी हाँ यौ की सोचै छियै सोचब की कोन जपंथी लागल हमरा जे अहाँ दुनू के जाकर देखा सुनी करबाबऽ लगली हम आइ कहता यौ बौआ लेकिन एगो बात हमरा समझ में नहीं आयल अहाँ मारऽ किया लगली छोरी के की कहै छी भौजी बीपी के गोटिए बिसरि गेलियै घर पर बीपी हमरा हाई भऽ गेलै किछु नहि हमरा देखाइ देलकै के छौड़ी है के छौड़ा है एना करू ने आब चलब बात विचार करै छी ईटा उठा के कपारे फोड़ देब हे कह दै छी हम हां कहा ना अब जाके बात करता भागा जाके मर बाहर धक्का बियाह हो ने हो ररुआ मर जा कुछ हो हमरा नहीं मतलब जा माइयो को भैया फेर शौक छै चाय चोकरा लग हाय अहाँ सब की टुकुर टुकुर ताकै छियै की देखै छियै हाय हाय एहिमे नहि ओकर गलती छलै नहि हमर गलती छलै एहिमे तऽ सालाके बीपीए के गोली बिसरि गेलियै तैसे ने मारि भऽ गेलै आँय आब नहि बुझाइ दैया कि इहो लगनमे हमरा बियाह हैत।